ओ my God, यहाँ पर कितना गर्मी है। मैं तो एसी में रहने वाली लड़की थी, कहाँ से इस गांव में मैं आ पड़ी। मुझे तो अब कुछ करना ही पड़ेगा। अरे बाप रे बाप, कनिया फेरू तू सुरवाला भेस्ट पहन लेने चा। क्या? तू तोरी के उ पहना ना, नुआ पहना ना, नुआ। नुआ मतलब क्या होता है? सार केहन बैतल ही नुआ न बुझी छी के है साड़ी पहना ना, साड़ी साड़ी। अच्छा तो ऐसे बोलो ना कि साड़ी लगाओ। ए आई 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 दे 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 मैंने भी ना। तुम हमको कब देखा है साड़ी पहनते हुए? अरे बाप रे बारे बुझलियो कनिया, हम तोरा नहीं कहियो देखे छियो। आप पहने नहीं, आप नहीं बढ़िया आज बात। तक कभी साड़ी नहीं लगाए हैं, नहीं लगाएंगे, ठीक है? हे हम प्रणाम करू छो, ये ना के नहीं रहा टोला समाज तोहर शहर बाजार ना, ई गांव घर है। ये गांव घर है और कुछ भी है तो जब मेरा पति मुझ पे नहीं बोल सकता है तो तुम कौन हो बे? पति के साथ वही सार के कहला पर तो तू एते सीढ़ी पर चढ़ै छा, दिमाग खराब नहीं करा। देख लो हम बोल रहे हैं, मेरे पति के बारे में कुछ अंत संत नहीं बोलना, ठीक है? ए भाब तू जा मुंह हमरा झापे पड़ी, ओना हमरा लाज लगैया, बात बुझा ना तू। तो तुम निकलो यहाँ से। अबे, हमरे घर हमरा निकाले जा। किसी का बाप का थोड़ी ना घर है, मेरा भी पति का घर है। अब हमरा ये से जाय पड़ती। अबे निकलो। तोरी के निकलो, हम ही एक निकलो। मिनट, ये क्या कर रहे हो आप? कथी क्या कर रहे हो हे भगवान? कहाँ जा रहे हो वो लेकर के? ए, अब तोरा के ना कहियो कि हम झाड़ा फिरे गेल चलिया। क्या टॉयलेट करने? ए भगवान, हाँ झाड़ा फिरे मैदान गेल चलिया। इस जग में पानी लेकर के? हाँ यही जग में जाइ छी सब दिन हम। ओ my God, मैं तो इस जग में पानी पी ली थी। छी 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 छी, मुझसे क्या हो गया ये? हाँ, ये बा, एकरा कथी भेलिए? आपने क्या किया? इस मग को घर में क्यों रख दिया था? है त ये घर में रखे वाला चीज के कथी बार आवे? अब बिहान बेले फिर झाड़ा के कथी लगे जब फिरा? जाइए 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 इधर से जाइए। पानी पिए से पंछुआ करे वाला आखी से। छी, मैं कहाँ आकर के फंस गई। उस जग में मैं पानी पी ली, मेरे को ब्रश करना पड़ेगा। लावा ना 50 रुपया। ए, तोरी भला में मारू सारे के हुरा तखन देने कथी कमा के धऽ देने छी, कमा के धऽ देने छी। और कोन हम बुरा लेबा? बुरा लेब, बुरा लेब तू तऽ ओहन ओहन कते बुरे नहि हेतै गूगल के से तऽ हम बुझै छियै ने। छोड़ू बात, कहलियै कहलियै रे सार, कहलियै ओते जे कटीली सुंदर जे एक्चुअली निकली जो ने टोल में तऽ सब तोरे बहू के निहार जो सा कतऽ से भजिया लेलही रे। तोरा वन कथी हम कमाई गेल रहियै? हो हम अपना भैया के आँखि में धूल झोंकलिए, हम तऽ छौरी पटाबऽ गेल रहलियै। नहीं नहीं मान गेलियो सार, पटा कऽ लौने छ बुझाय हो विश्व सुंदरी, लेकिन बूढ़ भऽ गेलियै इहे नहि भेटलै। हमर बाप जे रहै गिरगिटिया हमर बाप, हाँ। बुझली हाँ। रे बुढ़बा तोरा कते ठेंगा कते छत्ता तोड़लकै, वएह चलते हम लड़की के छटे पर छटे छटे पर छटे कि नीक भेटे, लेकिन लास्ट में दस टुटिया बुढ़िया भेटलै आ ओहो बुढ़िया चलि गेलै। कथी कहियो, आब बजबैत रह घंटा बजबैत रहै छी कि कथी आब मोजर है कोनो? तू एना कर, हम अपना घरवाली से तोरा बातचीत करा देबो, बुझलह? हाँ। जब तोरा एतबे लालसा लागल त हम तोरा बजा भुका देबो, लेकिन 50 रुपया हमरा दा। रे तो बजबै ला तऽ सार ओकर बाते ने जे हम बुझै छियौ। तऽ हिंदी में बजे है यार, उर्दू फारसी कथी कथी ओनहर के भाषा बजे है। ए ओनी मुंबई वाला। हाँ। ए तै पर की 85 रुपया। हाँ। लेकिन लेकिन बाबा, लेकिन तू लेकिन बड़ धर्मात्मा छा। ए धर्मात्मा छै ओहन के लागी तऽ हमरा कहै छौ ने। हाँ जे आरो उड़बऽ पड़तै तऽ हे, हे। देबै। सबर, ई हमर बहू है, बुझला ने? तोरा हम बोल चाल दे मात्र अपन 50 रुपया लेबा। राख ने, राख ने, मुंह 50 पर मार देबा हम 50 रुपया। मोजर है 50 रुपया के रे। ए, हमरा बहू के बारे में कुछो नहीं। बातचीत करा दिया। ए? आ कहली हो, अथी हो के ने तोरा ओतऽ जे करली जतऽ से लोढ़ी ओतऽ से। हाँ। मुंबई दिसन से। आब नहीं लड़की खत्म भ गेली। मान गेलिए साला इहो भेदिया बेटा के सार बारे जोगाड़ू लाल है कि एकदम पूरे फंटूस उठेने है, लेकिन ठीक है नहीं कोनो बात। 50 रुपया दिलिए आइ बात बुझाइ करे थे किछु ने किछु। अब मेरे दिल को ठंडक मिल रहा है। मुझे तो लग रहा था मैं उस घर में जल के खाक हो जाऊंगी, इतनी गर्मी थी, बाप रे क्या ही बोलूं मैं। हे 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 सुन, जमाई जमाई हे जे है ना से पैर के बाहर कथी करत चलेला? ए मिस्टर क्या है? कुछो नहीं है, तू लोग देखते कथी को है दिमाग है नहीं है, है कि नहीं है तुमको? है है कन्या, हमरा दिमाग नहीं कि तोरा दिमाग नहीं छो। लोग सब देखते त कथी कहते, देखियो असगरवा भाबो के जींस पैंट लगा के घूमै है, किनको तो शर्म कर। ए बेफालतू का बात मेरे सामने मत कर, ठीक है? मेरा मर्जी में जो भी पहनो। केहन भैंसी सब पला पड़ि गेला से नहीं जान, ना घर के संस्कार बुझे ना गांव के रीति रिवाज बुझे। एहन कपड़ा में जे लोग देखता त नाक कटि जते घर के। मेरे सामने ज्यादा मत बोली बोलो, ठीक है? मुझे भी पता है किसका नाक कटेगा किसका कान कटेगा। त नहीं नहीं तू साड़ी पहनबो है घर अंगना में तो कथी बजी तो शरीर नहीं अथी देखतै। क्यों पहने, क्यों पहने साड़ी, इसमें क्या है? तू शहर बाजार में छला त एहन पहरे छला, बियाह शादी क के गांव में चलि अयला त कनी गांव में ढल। हे ज्यादा मुझे मत सिखाओ, ठीक है? गांव में है या कुछ में है, मैं जींस पहन रही तो तुमको क्या दिक्कत हो रहा है बाबा? सार कब तक खोजिए बुझाइए हमरे कनिया है, हमर भौजी हो जे कथी करे। बाबू बाबू एकरा के खोजते खोजते हमर दिन कट जाइए। तू चल घरे, घरे चल साड़ी पहन। आ नहीं हम बुझी छी, मेरा हाथ छोड़ोगी? चल तू घरे, बेसी नहीं बुझी छी। मैं बोल रही हूँ, मेरा हाथ जा ले रुपचन मा, या रुपचन मा। के बड़े को नहीं साइकिल ने हुर हुर्रा लखा जे घूमे छी आ चल चल ना देखू त बहू के। ए, तुम इधर क्या कर रहे हो? ए मैं घूमने भी नहीं आऊँ क्या? तो घूमने वाला घर ही है, घर में घूमेगा क्यों? घर में उस क्या बोलते हैं उसे तबेला में मैं घूमूं? हाँ? देखियो देखियो घर के आबो करते जेना रजगद्दी में बैठी है। तो क्या पूछो आप अपने देवर से। तुम बैठो बैठो तुम बैठो इस पे। अरे गांव में क्या है, साइकिल बहुत बढ़िया होता है, इसमें बैठो ना, चलो ना घर। कार है बे नहीं है, चलो। हे आ घरे लका जाओ आ कपड़ा लत्ता कनी ढंग से पहनवाओ। ए कितना कपड़ा लत्ता पहनूंगी मैं? न तहन गांव के पूरा आदमी उठ के चल जाए तो घरे पैर तर दियो। जा जाओ अपना काम करो। और नहीं एक तो हमर बहू नहीं आयल के 2 दिन ना 4 दिन ना तई में अहाँ सब के इतना पहाड़ भ गेल। ये ले रह दियो, ये ना संस्कार हुआ। लक। हाँ हुआ, चलो अच्छे से बैठो। ठीक है। जे सार बकरी वाला सब यार आठबो अथवा टुकला रहे छै ने तऽ सार देखऽ नहि चाहे छै, लेकिन है टोली चुगर टुकले से ओकर बाही करते, टुकले से आ एकटा टुकला में कोनो सार भिड़लै तऽ कटबै अपने से आ हॉस्पिटल सार के भरना करबै लऽ जेबै। कथी भेलो, केकरा भरना करबै छा? देखे नै छी सार सब नर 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 नुर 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 कऽ रहल है टुकला दुआरे। ए हाँ बात तो सही है, रखवारी करवा तभिए खाइबा, नहीं तो बस तो चुसा देतो आठी। हे ससुर अखन तऽ खोचका दू सार जा से बदलत है। जे है से है नहीं माइला अभी जे रखवारी नहीं करबो हो तो सब तोड़ के ला जेतो तो तू आठिए न चुसबा गाछी वाला भ के। तब कहीं नीक जगह बजले रे। हो की नीक जगह बजियो काका, बड़ी परेशान छियो। कथी छ दो भाग गेल बहू भाग गेल सास बहू चाहे सास भाग जेती त छाती में मुक्का मार लेती। हाँ हमरे न हो भाबो। हाँ। ओ की कहियो काका, न टंकी पसार के दऽ देने है न ओकरा कपड़ा लत्ता बोली चाल कुछो के ढंग न। सार कहाँ के रे, तोरा तोहर परिवार के बोली चाल ठीक नहीं हो, रहन सहन ठीक नहीं रे। कनिया के रे, कनिया के जहिया से गाम में लोग तहिया से गाम तो पूरे इजोत भऽ गेल है। आ हमरा सबके जे मर देख लै छी कनिया के, उ कते नीक रहै छै, पेंट भेस सब शर्ट और लगेने आ बजै है तऽ बुझाइत रहै छै जेना मिश्री झड़ै है। आइ हो काका, ई बात जे तू बजै छहो कनिको न तोरा लाज बीज लगै छौ? कथी कथी के लाज हो, बूढ़ पुरान लोग छा, हमरा समझावे के वजह से, हमरा भाबो के दुगो बात निक कहे के वजह से तू तो मजा ले छा, चुस्की ले छा, दूर मर दे नहीं तो चुस्की बूढ़ लै छा छी। के कथी, बूढ़ के झड़ छा? बूढ़ के झड़ हम छियै कि बूढ़ के झड़ तू छा? हे जवानी के झड़ तोरा सबके हो चढ़ि गेल, तोरा साथ तोरा परिवार के जड़नी लगे हो, जड़नी लगे आई हो। भाई एगो बात कहा था, आ तोरे पुतौ जो ओना जे सुरबाल पहन के बड़का बड़का भेष पहन के जे भरि गांव जे घूमतो त बढ़िया लगतो, बढ़िया लगतो। हमरा त ओहन पुतौ अखन तो भजल त बेटा के कहबै संडरा दही, ए भगवान। संडरा दही। ओ हे बुझ गेलियो कि तोरा दिमाग में केते बुद्धि हो, बुझ गेलियो केते बुद्धि हो, बैठ मार दे नहीं त बूढ़ में ई हाल हो, हमर त जुआन में तू त कई आरी होबे तोर अपने कनिको ना लाज विचार लगै छौ तोरा, ई बात हमरा कहै छ। बैठ। रे सर आइ के कथी बात करै छी रे, कते टाट फड़की तोड़ै छलियै उ बात केना पूछै छै? आ गाम में कहिया रे, कहिया ई चुगल भला हे, आदमी रहलै? प्रणाम करै छियौ कहिया तोरा। चुगल भला आदमी रहलै? साहब भला आदमी बनतै रे, गेला की तोरा से बात कैला हमरा बेकार लगैया। त बेकार लगै त गेला की जूता निकाल तोरा से बढ़िया हम गधा से बात कर लेती आ तोरा से नहीं। रौ सार त कथी हम गधा छी के मतलब गधा छी हम सार कहाँ के एकरा दुनू प्राणी के ओकरा सबके खुशी देख के रूपचनमा के ओकर खुशी देख के ई सार दुनू प्राणी जड़े है, झूठे के संस्कार बिगड़े रे सार, कथी के संस्कार बिगड़त है रे? ओहन पेरहावा ओढ़ावा लोग फिल्म सब में टीवी सब में देखे ला जाए आ हम साक्षात जे देखे छी त बुझाइत रहैया ई डमहैल आँखि आब पकि रहल यऽ, पकि रहल यऽ। तुमको हम पहले सिखाए थे ना, यहाँ गांव में नहीं जाने का, गांव को लोग सब बहुत खराब है, खराब दिखता है। ज्यादा हो रहा है, ठीक है, चुप रहिए। भाई दादा हमरे कही चुप रहा, भैया पिता रहा है, बौजी पिता रहा है, सब घर ने तो पिता रहा हम है। क्या करे, हम क्या करे? कोई पिता रहा है, कोई रिसा रहा है, तो हम क्या करे? कुछ नहीं, भौजी जेहन साड़ी लगाता है ना वहने साड़ी तुम लगा लो। आओ। मुझसे नहीं होगा बाबू, मुझसे नहीं होगा, साड़ी लगाना होगा ना, मुझसे नहीं होगा, ठीक है? मैं इसी वेशभूषा में रहूंगी, मंजूर है तो बोलो। हम रानी, हमर सोना। क्या हम जो कहेगा नहीं बोल मानेगा? नहीं मानेगा। बोलो क्यों? क्योंकि तुम मुझको लाए थे क्या, क्या बोल करके कि तुम जैसी हो वैसी ही पसंद हो मुझे, है ना? अभी तुम ये लगाओ वो लगाओ, ये ना करो वो ना करो, काहे ना करे? केना के समझबिए एकरा? ठीक है, तो तुम पे हम हमें प्यार था इसीलिए तुम्हारे घर में आए, शादी करके आए। अब तुम पे प्यार मुझे नहीं है, नहीं है, ना ना ना, हम जा रहे हैं। ए, ए, सुन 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 सुना, ए अरे भाई तो भसे ने हमर पकड़े बनिया जी का सर प्यार करता में तो प्यार क के लाइव ले लिए, अब एकरा झेलनाई तो हमरा बुझाया पहाड़े उठनाई। ओ बाप रे, ए सुनो ना, चुपचाप रहो, ठीक है? तुम अपना भाई भौजाई के साथ रहो, हम जा रहे हैं। ए, तुम किधर जा रहे हो? मैं किधर जाऊंगी? मेरा घर नहीं है, मेरा द्वार नहीं है क्या? ए, ठीक है मान जाओ, नहीं नहीं मानेंगे। साड़ी लगाओ तो ये लगाओ तो गांव में ना जाओ तो घुमा ना जाओ, का है? ठीक है ठीक है, नहीं नहीं लगाना, नहीं लगाना, इधर इधर नहीं, अब मुझे रहना ही नहीं है तुम्हारे घर में। ए हे हे, अरे पर कत भागल जते, एकरा हम गेरू जेबे ती हमर बात नहीं मानते, अपने ताले नसते। ए सुनो ना, ए ए, हम आते हैं पछाड़ी पछाड़ी। ए केकरा उमर हल्ला करै छी? ओ भागा ऐसा तोरा के साथ देखने हमर बहु भाग गेल। कनी अब चलि गेलौ? ए, भाग गेल, पागल जाएगा। भाग गेलौ कि चलि गेलौ? चल गेल अपना गांव के, हम गाड़ी पकड़ के चल जाओ। अब नहीं एतौ। केना के तोरा के घर में? कहियो नहीं एतौ। ए भगवान, अभी गेल नहीं तो एते क्यों ना? नहीं एतौ से कह ना, नहीं एतौ। पूरा गांव में सब के नेता के भोज दे अभी, आई खुशी आली के भोज है। उ चलि गेलौ ना, चलि गेलौ ना, भोज भोज आइ जाय से 3 किलो मांस लबै छी आ भोज करै छी। कनिया चल गेल खुशी में। रे सार भैया बहु भाई गेल हमारा, सार भोज कर जतू। रे सार भाई लाज नहीं लगे छौ? सार पूरे गांव में जे घिंगोरा जे पिटने हो, इतना बड़का बड़का कपड़ा पहन के ऐसा करती हूँ वैसा करती हूँ, ये करती हूँ वो करती हूँ, घंट करती हूँ। तोरा पर विश्वास न सर बोल रहा तो हम केना रहो। हे जानकी माय नहीं जाइए तो ये झरा के बहु तो चिनिया हिलर दू पसेरी चढ़ाबो। सार तोरा बात में नहीं रहा सार जो सार बेचती रह जमा जाए ते हमर के लोग थूक जाओ। बियाहो लोग करी है तो जे नीक लड़की रहे जी संस्कार है जी ओकरा से कि सारी एहन से कथी भेली से? भाई गेलै, भाई गेलै कनिया, भाई गेलै कनिया के लगे जी मर्दान में कहियो ना। हे तैयो केहनो छलै त घर के पुतौहे लगे। हे पुतौ रहती त उहे पूरे गांव में जा जा हमर अहाँ के रूपचनमा के इज्जत बेचती है। ये त मान के चलू जेहन छलै कपड़े लत्ता सब अपने चेंज भ जेती ना गांव में रहते। कहिया ओकर धिया पुता के बियाह होती तब हो आ चल गेली नहीं है जे। अरे अहाँ के मालूम नहीं वो छोरा के चली हकने लोरे कने ने वो छोरा के जिंदगी सुधर गेलै। आब एना करू न हो जी 1-2 साल रह छियै कोनो नीक लड़की से खोज के अपना समाज के भेलै भेलै दुर्ती केहनो भाई कहलै बेकर। ये